My के my कते भूख लागल। ये नहीं सुनै छियै कि मर गेली उहे घर में खाना लाइते लाइते। है लाओ ना जल्दी, भूख लागल हमरा खाइ ला। के टाइम लगबे है? रुक ना छोटकी, कारबो करबो तब ना लगे बा। लाओ जल्दी। गे my गे my तरकारी में कतन मुंशी ध देने गए। बीमारी छुने हाथ में की कोन फूट गया हो? छोटकी गलत हमरा बात कहै छ। हम कते नीक त खाना बनौने छियो आ तब कहै छी झूठे के नून धेने है। नहीं नहीं, हम ही झूठ बोले छी, अपना तेरा बहुते साच बजे है। हम नहीं बुझै छियै, तू हमरा नून खिलाते खियाबै छी, एक बच्चा पर असर करे मर जाए। ते तू रखो, हम नहीं खाइ छी बछिया नहीं त। नहीं छोटकी, हमर एहन मन नहीं है जेन तू सोचै छी। कथि भेलै ये? कथि भेलै? खाना मांगले त खाय देलकै, तरकारी त नून से जहर क देने है। हां ये ई सही बात कहबा। ये ओकरा से कथि पूछै छी? ई कथि चाहिए अहाँ के मालूम है? कि एकरा बेच नून खिया दी आ बच्चा के पेट में मरवा दी। देखियो तो यो हमरा पर केहन दाग लगबै। हम बच्चा लगे की की नहीं केने छै, तो हम बच्चा के केना मारे के कोशिश करबै। हम तो खाना कते अच्छा से बनौने छलिए। ए तू मगरमच्छ के आंसू नहीं बहा, हम तो अच्छी नहीं छियै, तू केहन आदमी छी? उ झूठ बजी है। अहाँ तो बुझै छियै ना कि अहाँ दुनू ले हम कथि कथि नहीं केने छी, भर भर दिन बाहर कटैत रहै छी, तो हम केना करबै एना? अते जे तू करै छै अपना स्वार्थ के लागी कि एकरा बच्चा हेतै आ हम ल लू, जे तू सोच रहल छी ई सपना कहियो पूरा नहीं होय देबो हम, बुझलियै? नहीं छोटकी, हमरा मन में ई सब नहीं है। देख आइ दिन से ई बात सब हम सुनलियो ना तो पिट्ठी के मैल छोड़ा देबो। एगो एगो बात आरो सुन ले छोटकी, तोरा जे जे कहब तो ने जे तोरा करऽ पड़तो, आ नहीं करबे ने तो चुपे चापे घर से निकल तू। एगो बात कहू तो एते दिन ई घर के लागी हम नीक सोचे चलिए, अब के खराब सोचबै? ई कथि एक प्रवचन सुन रहल छी? लगा ना दू थप्पड़ गाल में, आज की भगते है सब। देख हमर बच्चा के कुछ भेलो ने तो तोरा हम जिंदा जला देबो, कोई नहीं बचे तू, तोरा भगले ऐसे तू अपन मनुष्य है ने, हमरा नहीं देखो। ये हमरा ओई बचनिया से बड़ डर लगैया, अहूँ आप कतौ नहीं जाऊ, घरे में रहू। ए आ एको रति टेंशन नहीं लो, आ कद कद ई खाना के फेंक दियो आ बना लेब खा लेब। हम की करू, घर में नहीं कुछ हम करे छी, तैयो चारू कतर से हमरे बात कहबे। हम अपना हिसाब से खाना तो ठीके बनबे छी, तो हमर कोन कसूर है में? जे ने सोचने छले सब भ गेलै। वास्तव में आइ हम बाबू के बात मान लेने रहती तो हमरा ई दिन नहीं देखे पड़ते। हम अपना घर पे अपने से कुल्हाड़ी मार लेली। भगवान ई कौन गलती कर लेली? हम ओकरा छोट बहनों से ज्यादा माने चलिए, हम सोचना उन्हें चले सपनों में नहीं कि हमरा साथ वो ना करते। सही में सबको कहे चले हमरा कि 100 दिन अपन नहीं होय छै, लेकिन हम के सोचलिए कि अपन होय है, लेकिन वास्तव में 100 दिन 100 दिन होय छै। ए बजनिया घर का पछाड़ी में आबि के काने है असकरिते मन का भरास निकाले छ। बौआ तोरा तो अभी कुछो नहीं भेलो, तू देखे चल और तोरा साथ कथी कथी होए हो। कैला काने छ? कथी भेलो? देखियो ना दीदी, घर में हम कते नीक खाना बनलिए आ तब हमरा पर झूठा इल्जाम लगा के कहै छै सब्जी में बेसी नून पड़ गेल। अब ए बात ला हमरा बहुते मारल। आइ गे तो घर वाला के बात कहनी नहीं करभी तो केकर करभी? आ खाना बनबैत खुमा तोर ध्यान कत रहे हो जे बात सुन पड़लो? ये दीदी हमरा पर विश्वास करू, हम की पागल छियै कि बेसी के नून धऽ देबै ओहिमे? हमरा पर कोई नहीं विश्वास करे छै, हम नहीं गलत तैयो गलते बना दे छै हमरा। तोरा बात पर केना विश्वास करतो? जे भ रहल हो सबटा के जिम्मेवार त तूहे छे अपना गोर पर तो अपने कुल्हाड़ी मार ले आप कहले नहीं चुबावे छे। दीदी हम तो ओकर खुशी देखलिए, ओकरा खुशी खातिर ओकरा शादी हम करलिए, अपन खुशी मार के हम ओकर खुशी देखलिए आ वो इंसान हमरा साथ विश्वासघात केलकै। हमर कोन गलती दीदी? सौतीन के घर में लाइफ के बड़ शांति भी देखावे छले, हमरा धमकी आवे छले, आब मन ठंडलो कि नहीं? क्यान गेल दीदी ई दोनों हमरा साथ कैला ओना करे, अब तो हमरा देखेला न चाहे। तोरा कहना छलियो ने सुख चैन के दाना नहीं खा देबो और सुख शांति से नहीं रह देबो से भ रहल हो। दीदी अभी जे हमरा जरे एते कुछ भ रहल है ऐ के मतलब सब मान जे रही छियै? हां हम ही छी। एगो बात और सुन ले कान खोल के, तरकारी में नून दोसर कोई नहीं मिले न छले, हम मिले न छलिए, सिर्फ तोरा फसावे के लागी आ तोरा बात कहीं सुने के लागी। दीदी हमरा साथी खेल अकेला खेल रहल छी, कौन जन्म के दुश्मनी निकाल रहल छी हमरा साथे? ए दुश्मनी के बात करे छा, जहिए तू बियाह क के घर में गोर रखली ना तहिए से तू हमर दुश्मन छी और रहबी, आ चाबो तोरा घर से हम निकालबो नहीं ना तब हम सुख चैन से नहीं बैसे वाला आदमी छी। तो एकटा बात सुन लू, अहाँ के जे सपना हवे ना कहियो पूरा नहीं हुआ देब, ओइ लागी हमरा कुछो करे पड़े। हां त तू छबे केला थुर थुर दिन रात लात जूता खो आ मर जात सर रह। अब हमरा सब बात समझ में चल एले कि कैला हमरा मारे पीटे है दोनों मिल के, हमरा घर वाला के जते भड़कावे के ना भड़का ले बुझलिए, लेकिन ई ठसकी कहियो हुआ नहीं देतो। कत जाय छी बुआई कोदार तोदार लग के? काकी खेत में जाय छी काम करे के लागी। आय रे तो अकेले अकेले जाय छी बौआ, कनिया नहीं जाय हो काम में? ओकर नाम तू नहीं ले, ओकरा ल के तो हम आप कतू जइबो नहीं करबे। आय रे बौआ एना कैला बजै छो ठसकी कनिया के बारे में, केते निमन बेचारी लक्ष्मीनिया है। के काकी उ लक्ष्मीनिया न है, उ तो एक नंबर के मनुष्य है, ओकरे कारण से ओते दिन से हमरा ऊपर बाज के करंक लागल छला। केहन बात बजै छे बौआ तू? आय की करबी अपना हाथ के बात है, उ तो भगवान के मर्जी है। भगवान के मर्जी नहीं के काकी, हमरे किस्मत रहे फूटल से ओकरा से बियाह भ गेल, हमर काका फंसा देलक ओकरा से बियाह करा के। रे बौआ पोठिया हम तो एक एगो बात कहबू, आन घर के बेटी है आखिर उहो केकरो जन्मल है, एना नहीं तू सब तरसब हो ओकरा नहीं दासा करो। आइ गे तोरा ओकरा पर ओते केला ममता लगियो, तू तो फुतली आंख नहीं ओकरा देख सकी चली पहिने। रे बौआ वो हमर गलती रहे से एते दिन से हम ओहन साफ आदमी के नहीं चिन्ह सकनी, ओ मन के बहुते साफ बहुते नीक आदमी हो। ए काकी एहन बात नहीं बात, उ तो मन के एक नंबर के पपिया भी आदमी नहीं आइ, आ तोरा कथी क देलको ती ओकरा पोते ममता लगियो गे? ले सुन कथी केलकी। चाची के बूढ़ पुरान छी आ टांग टूटल है एगो तो कैला त भारी भइकले छै? हम अपना मौगी के कहली हम ना जाबे तू अपने जाली, अब आ तयो दोजी आई के बेटी पठा देलक, वही दोजिनिया चलते हमरा एना भ गेल हाथ में। चाची चलू बोझा ल के हम अहाँ के घर तक पहुंचा दै छी। कनिया हम तोरा कते गारी बात देलियो, हाय तोरा फुटनी आँख नहीं देखे चाहे छलियो, तब तू हमरा एहन समय में मदद करे छा। कनिया हम मान गेलियो तू मन के बहुत साफा आदमी छा, हमें एना केला बोलै छी? अहाँके एना भऽ गेल तऽ ई हालतमे केना अहाँके हम छोड़ि के जैती? ई तऽ हमर फर्ज है ना। कनिया मान गेलियो तोरा यार, हम तोरा से माफी मांगे छियो। जे भी बात के हम तोरा चित दुखैले छियो ना, हमरा ओइ सब के लागे माफ करता। हम तोरा बहुते दुख देले छियो ताना मार मार के। चाची अहाँ सब हमरा गायरो बात देबै ना तऽ हमरा लागे ओ आशीर्वादे रहतै। आ एना हम माफी मांगि के हमरा शर्मिंदा नहीं करू, बुझली? चलू हम उठा दै छी बोझा, आ लऽ चलै छी। कते नीक सोच तोर कनिया। जब बुझै छै एना है तब अहाँ कथी करियो? एक हाथे हम केना उठबै? रुक जा। चल चल उठा दे। ए से बात है गे काकी, उ त मीठ मीठ बोली बोल के तोरा फंसा लेलको। रे बौआ तू कुछो कर, लेकिन बड नीक आदमी हो तोहर बड़की कनिया। तू कैला ओकरा पिछाड़ी लागल छी? गे हमर छोटकी कनिया ना है, ओकर त तरबो बराबर नहीं हमर जेतकी कनिया। त बौआ रे लोक सब सहिए कहै छै कि आदमी के दोसर बियाह होइ छै त बदल जाइ छै। भूल गेली तू उ दिन सब तोरा खातिर जेटकी कनिया की की कैलकू आ तब तू ओकरा एना कहै छी। ए तू हमरा ओते नहीं सीखो, हम अपने छी बहुते बुधियार। रे बौआ हम त कहबे करबौ, बाकी हम सब बात बुझै छियौ। तोहर भौजा या तोहर छोटकी कनिया तोहर दिमाग घुमा देले। ए जो तू अपन काम करगा, हमर फैमिली के मेतन में नहीं आ तू पर। हम त जाइबे करब, लेकिन पोठिया बहुत गलती कर रहल छे, तू पछतैबे एक दिन में। ए जो जो निकाल, हमरा बेसी नहीं सीखो तू, हम गलती करै छी से।